नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम जानी अखन देखल जाय तऽ एकदम प्रचंड गर्मी दिनों दिन बढ़ि रहल अछि आ ई गर्मी बढ़ल संगे देख रहल छी कि बिजली में सेहो समस्या जे छै से उत्पन्न भऽ चुकल छै। मिनट मिनट में लाइन कटै छै, घंटों घंटों धरि कटि जाइ छै। एहि पर जे छै से एकदम जे आदमी सबके एकदम जे समस्या भऽ रहल छै ओहि लऽ कऽ एकदम जनगुनासो जे छै से अखन सेहो बढ़ि रहल छै। विभिन्न प्रकार के अखन स्टेटस मार्फत देखबै फेसबुक सबमे, सामाजिक सञ्जाल सबमे विद्युत प्राधिकरण के अखन दिन राति अखन गारि सुनऽ पड़ि रहल छै। आखिर की समस्या छै, बिना लोड सेटिंग के किया लोड सेटिंग भऽ रहल छै? तऽ एहि के प्रसंग में हमसब आइ बातचीत करऽ के लेल बजेने छियनि कार्यक्रम में। आइ हमरा सबके अतिथि के रूप में छनि नेपाल विद्युत प्राधिकरणक जनकपुर धाम शाखाक प्रमुख सुनील कुमार महतो जी। उनका पहले स्वागत करी, तब एहि विषय में यथावत रह के हमसब बातचीत करके प्रयास करब। अपने के स्वागत छै। अखन एतेक गर्मी छै, अपनाओ के गर्मी लगैत हेतै ऐसे आ ओना कहल जाय तऽ कहै छै जे सरकारी ऑफिस के कर्मचारी सबके गर्मी नहीं लगै छै, कियाक तऽ एसी के भीतर में रहै छै, ओहिठाम लाइन के बेसी समस्या नहीं होइ छै। लेकिन अखन देखल जाय तो विभिन्न प्रकार के समस्या जे छै से ई लाइन के कारण से आबि सने भऽ चुकल छै। हरेक के घर में इन्वर्टर नहीं छै, लेकिन ई लाइन बिना लोड सेटिंग के अखन विभिन्न मिनटे मिनट में अखन कटि रहल छै। एहिमे अपने के की कहब छै? ओहिसँ पहिले ई जनकपुर वितरण केन्द्र जे छै तर लाइन ढलकेवर ब्रिज सब छै, 30 किलोमीटर ढल से कितना होइ छै। ताहिके बाद मुजरियामे सब स्टेशन छै, ओहि सब वितरण होइ छै। ताहिमे 11टा 9टा 11 केवी के फीडर छै। ई जनकपुर वितरण केन्द्र अपने के जनकपुर उपमहानगरपालिका लगायत माने नगरायण नगरपालिका मुखियापट्टी सन्नी, ताहिके बाद हसपुर नगरपालिका, औरही, धनौजी, लक्ष्मीनिया, मिथिला बिहार अतेमे सेवा प्रदान कर रहल छै, जाहिमे अपने के 78,000 अभी ग्राहक छै। तो लाइन केला कटि रहल छै कहलियै जे ई सबसँ मेन समस्या लाइन ई ट्रिपिंग जैसे दू किसिम के होइ छै। एगो शॉर्ट टर्म ट्रिप भऽ गेल 5 मिनट 10 मिनट है, एगो घंटो 2 घंटा 4 घंटा 5 घंटा जते न आवत। तो यदि हमरा सबके लाइन की छै अपने के ई डिस्ट्रीब्यूशन सिस्टम 9टा फीडर छै ने, कोनो फीडर में यदि फ्यूजे लगबऽ के छै ट्रांसफार्मर के, कोनो तारे टूटले है तो लाइन काटे के बनाबऽ पड़तै। हाँ से ओहि के लागि अहाँके शॉर्ट टर्म माने 10 मिनट 15 मिनट के जे ट्रिपिंग होइ छै ओहि के लागि खासे छै। आ कखन तऽ कखन तऽ 2 घंटा 3 घंटा कटि जाइ छै। जेना परसू दिन अहाँके शाममे लगभग 3 घंटा कटल, ओ कटैके कारण रहै ढलकेबर पावर ट्रांसफार्मर कुछ प्रॉब्लम आ गेल रहै, ताहि दुआरे कटल। ई लोड न पुगलासँ से नहि छै, है ना, ई टेक्निकल समस्या छै। अपने के 3 घंटा 4 घंटा कटल कतौ नहि छै, 15 मिनट 20 मिनट कटै छै, ओ खासे मेंटेनेंस करैके लागि कटल। ई अनियमितता के लेल की योजना बनल छै? जेना देखल जाय अखन तऽ एकदम लाइन के मतलब अपने करे ले छै वोल्टेज के, अखन वोल्टेज नहीं रहै छै, एकटा ओ सबसँ बड़का समस्या छै। मिनट मिनट में लाइन कटै छै, सब बहुत ज्यादा समस्या की भऽ गेल छै कि कते के जे स्टेबलाइजर नहीं भेला के कारण से सामानो समय जे छै से क्षति सेहो पुगै छै। तऽ की छै? एकटा वोल्टेज के समस्या लास्ट ईयर रहे, लास्ट ईयर वोल्टेज लगभग 33 केवी में 24-25 केवी तक रहे, लेकिन अखनो देखा अभी जैसे लगभग अहाँ के 33 में 31-32 रहे छै। हमरा सबके रिसीविंग में बोल कदियो जगह में रहे छै। लेकिन अभी की से यहाँ के गर्मी भेला के कारण से पानी न पड़ला के कारण से सिंचाई के जे जते मोटर जे छै से एकदम खेत खेत में मोटर चलि रहल छै। आ ई जते मोटर छै से वोल्टेज ड्रॉप करावे वाला इक्विपमेंट छै, माने वोल्टेज के माने इंडक्शन मोटर छै उस, तो वोल्टेज के ड्रॉप करावे वाला उ सब छै, सब इंड में छै, है ना। आ ई शॉर्ट पानी पड़ते फिर ठीक बात है ना। अभी की छै यहाँ के गर्मियों छै, पब्लिक के लाइन चाहिए वो एकदम अति आवश्यक छै, किसान के भी अति आवश्यक छै। किसान के भी यहाँ के जो हमारे सबके रात में 11 बजे से लोड बढ़े के शुरू हो जाइ छै, है ना। 11 बजे से लऽ कऽ 4 बजे तक किसान अपन मोटर पानी पटाबै छै, एकदम लोड बढ़ल छै। लेकिन ते लोड बढ़लै तऽ वोल्टेज कुछ ड्रॉप होतै, लेकिन एके बाजी बेसी ड्रॉप नहीं से अपने के लगभग 200 वोल्टेज तक रहे छै। अभी 200 रात में 210 200 रात में बेसी समस्या देखा पड़ रहा। तो रात में न कहली, रात में अपने के जे मोटर सब जे छै रात के मोटर चलाए किसान सब रात दिन का काज नहीं कऽ रात में जे छै से विशेष कर मोटर चलाए छै, ताहि दुआरे छै मेन एकर छै पानी न पड़ला के कारण से सब दिसन से मार अभी लास्ट में तो विद्युत प्राधिकरण के तो लाइनों के छे, मोटर किसानों के दिए के छे, है ना, वो सब। जे विद्युत प्राधिकरण पर ई आरोप लागि रहल छै जे बारम्बार ई चीज उठी छै, जखन गर्मी के समय में फिर जाड़ में ओतेक दै रहे छै, लेकिन तो भी जेना गर्मी में अखन आदमी सब एसी चलबै छै, कूलर चलबै छै, ओ समय में लेकिन ओतबे रहे छै, अपने के एसी चलै छै, अखन ठंडा के लेल चलबै छै, ते समय में गर्मी के लेल जे चलबै छै। लेकिन ई बैटरी सबके बिक्री किस समय पहिले रुकि गेल छलै, कुलमान घिसिंग छलै ओहि समय में एकटा बात आबि रहल छै कि लाइन विशेष नहि कटै छलै, ओने अचानक हवा बिहाड़ि तो अबै छलै तो ओना कटै छलै, लेकिन अखन जे विशेष लाइन कटै के कारण जे छै से ई बैटरी सबके दुकान सबसँ रहै छै चौकल मिलै में, की कहब से अपने के? नहीं, बैटरी के अब वो तो अलग पार्ट भेलै, हमरा सबके तो लाइन 24 घंटा इन्वर्टर नहि बिकाइ छलै, लेकिन अब अखन बिका रहल छै। इन्वर्टर बिका रहल छै तो वो अलग खेल बदले, हमरा से की छै 24 घंटा लाइन दिए के छै, है ना, अभी लोड शेडिंग नहीं छै, लेकिन की छै रिलायबल सप्लाई चाहिए, है ना, रिलायबल में परसेंटेज कमी छै, हमरा से की रिलायबिलिटी 99.99 ऊपर 100% रिलायबल न होय छै, है ना, 100% रिलायबिलिटी न होय छै, 99.999 कर पड़ी, लेकिन हमरा से परसेंटेज कम छै, ओकरा बढ़ाबो के छै। समस्या की छै यहाँ इलेक्ट्रिक सिस्टम में सब सीरीज में इक्विपमेंट्स, मान लिया अपने के जनरेशन से जनरेशन से लकर इंड यूजर घर तक में यदि कोनो इक्विपमेंट या तो कोनो अथी जैसे तार कोल कतो समस्या भेलै तो अपने के लाइन डिस्टर्ब होते, है ना, सीरीज में छै। तो प्रत्येक सीरीज के जैसे रिलायबिलिटी छै वही अनुसार सबके जोड़ कर रिलायबिलिटी होइ छै। मान लिया अपने के सब चीज ठीक छै, एगो पावर ट्रांसफार्मर ढलके बदले समस्या भेलै तो समस्या पूरे आउट भऽ जेतै, अहाँके ओहिसँ अगाड़ी ट्रांसमिशन लाइन में समस्या भेलै ओहोमे समस्या भऽ जेतै। सब चीज ठीक छै, अपने के घर लगा ट्रांसफार्मर में समस्या भेलै तो लगभग 100 घर इफेक्टेड भेलै, बाकी सब ठीके रहै छै। ताहि दुआरे की छै अपने के ई लाइन में अहाँके सब चीज मिलाकऽ अब रिलायबिलिटी बढ़ाबैके छै हमरा से, है ना, रिलायबिलिटी बढ़ाबऽके लागि अभी के जे नेटवर्क छै कि ओवरहेड लाइन में अहाँके प्रॉब्लम कुछ जाते अबै छै। नहीं, जेना एकटा चीज की भऽ चुकल छै, आदमी सबके आब अपने विश्वासो ओहि प्रकार से आब नहीं भऽ रहल छै, कारण की भऽ चुकल छै कि हरेक ठामे कमीशन के चल खेल भऽ चुकल छै, तो ओहि अनुसार से की चीज भऽ गेल जे एकटा विद्युत प्राधिकरण प्रति जे आरोप जे लगै छै से हुनका सबके ई भऽ रहल छै कि ओहिठामसँ कमीशन जाइ छै, ओहि दुआरे ई सब लाइन बिना मतलब के काटि दै छै। अभी तऽ भऽ गेलै अथी बात है ना, तेहन कुछो नहि छै, ई ने पहिले छलैया ने होइ ने कोइ होतै, है ना, ई चीज एहि दुआरे न होतै, माने अभी सब चीज ओपन बात छै, है ना, ई इन्वर्टर के लागि लाइन कटै छै से बात नहि छै। एहि लए रहिती तऽ जेना पूरे देशे भर के छै, अभी गर्मी के समय में अहाँके लाइन कटै छै, है ना, आ लाइन कटै के तऽ उहे कहलियै ने, ई सब समस्या चलते लाइन कटै छै। आ मेन बात की छै अपने के ई अब जनकपुर सिटी में 10 घर में लाइन नहीं छै तब ओकरा लागि तऽ लाइने नहीं छै। आ उ होइ छै कथी, अब कतौ के अहाँके तारे टूटलै, यानी फ्यूजे गेलै, है ना, ओवरलोड के कारण से। अब पहिले से विगत से तऽ बहुते सुधार भेलै, लगभग अहाँके लास्ट ईयर में तऽ बहुते ट्रांसफार्मर भी जरा भेलै, बहुते केबल सब भी फेरेलै, है ना, आ उ फेर अब होय बाजी टेंडर भेल से फेर होतै, तऽ निरंतर तऽ इम्प्रूव होबे कर रहल छै, भइए रहल छै, लेकिन उ इन्वर्टर के उ सब तऽ निराधार छै। ई ट्रांसफार्मर जब बिगड़ जाइ छै, अपन मनोज संभार के लिए जाइ छै, तो ओहिमे फेर एकदम लेट भऽ कऽ जे छै से बनि कऽ अबै छै, एहन बात सब आबि रहल छै। तऽ ट्रांसफार्मर तऽ हमरा सब लग तऽ एवेलेबल छै, है ना, राति में 11 बजे तक गरै छै तऽ रिप्लेस कऽ दै छियै, है ना, आ लगभग 2 घंटा 3 घंटा में रिप्लेस भऽ जाइ छै, कैला तऽ जरले जानकारी होइ छै, क्रेन वाला जाइ पड़ै छै, रिप्लेस करऽ पड़ै छै, 2 घंटा 3 घंटा में रिप्लेस होइ छै, तेहन नहि छै कि आब 2 दिन 3 दिन तेहन स्थिति नहि छै। जेना ग्राहक वर्ग के एकटा आरो बहुत ज्यादा एकटा समस्या की छै, जे अभी समस्या अपने सबके थाम शत्रुटी स्टाफ के कर्मचारी सब सब भऽ सकै, जेना फोन नहीं उठै छै, जखन फोन करै छै फोन नहीं उठै छै, की कारण छै? अब फोन न उठै छै, अब की छै लाइन जखनते कटलै तऽ अपने के 78,000 ग्राहक छै, एगो ग्राहक में घर में लगभग 4टा 5टा मेंबर छै, सबके मोबाइल छै, ओते सब अब अभी के की छै बता रहल छी, लाइन जे छै सबसे पहिले सेंस होइ छै, लाइन कटलै सबसे पहिले लाइन सेंस होइ छै आदमी के, है ना, तुरंते फोन करै छै, फोन करला के कारण से इंगेज भेला के कारण से फोन न उठै छै, फोन न उठै के बात नहि छै। हमरे लगभग आके पर डे दू सए तीन सए से एबो फोन अबै छै, है ना, 24 घंटा फोन अबै छै, अंठानवे पाँच चालीस पैंसठ छह सए चौदह नंबर में तऽ फोन उठै छै हमरो, है ना, आ लाइन जखनी कटै छै तऽ एते फोन अबै छै कि फोन हम केकरो जे हम कतौ बात करबै हम करऽ न पाबि रहल पाबै छी। है ना, तते पनौलत रहै छै। जे सेवाग्राही सबके सेहो समस्या जे छै किछु दिन पहिने देखऽ मे आयल छलै, बात छलै ओहि समय मे कि ई सेवाग्राही के अखन जे छै से केहन सुविधा ओहिठाम भेट रहल छै। सेवाग्राही सबके जे छै से अखन जाइ छै जेना ओहि प्रकार हुनका सबके लाइन मे जेना फाइन स्टाफ मे सबके काउंटर छै ओ पूर्ण रूप से संचालन नहि रहै छै, दूटा तीनटा मात्रे संचालन रहल, ओहोमे कर्मचारी सब समय पर जे छै से उठि कऽ चलि जाइ छै बाहर, एहन बात सब छै, ओहिमे कतेक सुधार भऽ तेहन नहि छै, काउंटर सब चालू रहै छै, है ना। अभी लगभग जनकपुर वितरण केंद्र में 60% से एबव ऑनलाइन पैसा तिरै छै, है ना। तऽ अभी जे छै ऑनलाइन पैसा तिरऽ के प्रावधान छै, है ना। अहाँके विभिन्न किसिम के ऐप सब छै, बैंकिंग सिस्टम सब छै, ओहिमे सब पैसा तिरल जाय, है ना। आ जेकरा ओ अथी नहि छै, ई माने अभ्यास नहि छै तिरऽ के, माने करऽ के कोइ सिस्टम में, ओहि लागि ओहि लागि सुविधा छै। तेहन नहि छै कि लाइन में बैसऽ न पड़तै, लेकिन की छै अपने के 5 मिनट 7 मिनट 10 मिनट तऽ लाइन में तऽ लागऽ पड़तै। आ लाइन में लगै छै, गर्मी रहै छै, वातावरण तऽ इन्वायरमेंट गर्मी छै, ताहि दुआरे तऽ कनि कष्ट होइ है, कतौ 1 मिनट लाइन में करबै तऽ कष्ट होतै, तऽ लेकिन एके बाजी ओहन अव्यवस्थितो नहि छै। ई जेनाकि नया मीटर जडान जे नामसारी के प्रक्रिया ने सेहो ढिलाइ सुनै छी होइ छै, की छै के प्रक्रिया केना छै? नया मीटर सिंह कोनो भी मीटर हम सब तो एक दिन में भरे से कार्य पहले दिन काम में ना, आ मीटर ठोकर में 2 दिन से 3 दिन में सब चीज भरे से, लेकिन की होई छै आदमी के कागज न मिलल रहा है ना, तो कागज न मिलल रहा तो कलक पलू लेट होई छै, कागज सब चीज मिलल से तो 2 से 3 दिन में काम भरे से। माने अब मान लिया अब जनकपुर में सबसे समस्या की छै, गुठी के समस्या छै, है ना, गुठी के कागज न रहे छै, है ना, मीटर चाहे कागज पत्र न रहा मीटर चाहे, तो मीटर चाहे तो कागज तो जे डॉक्यूमेंट आवश्यक है से तो चाहे, तो जकिनते डॉक्यूमेंट न भेल तो कलप लेट हो गए। ई जी प्राधिकरण में के जे वार्षिक बजट मतलब कतेक छै, मतलब तेकर कतेक प्रतिशत छै से मतलब खर्च भए छै वार्षिक? हमरा सबके बजट न पुगे छै कहीं, मस्त के जे आर्थिक माने शुरू में जे बजट रहे छै ओइ सब कहियो न पुगे छै। एहि इलाका सिस्टम जे पूरे नेपाल भर के वितरण केंद्र में सिस्टम छै, यदि उ रहतिए त ट्रांसफार्मर कत जड़ान होती से पहिने किताब में रहती, लेकिन जड़ान अभी ग्राहक दै छै जखनी गर्मी रहे छै तखनी, है ना। ताहि दुआरे प्रत्येक वितरण केंद्र में थप बजट मांगे छै, जे बजट रहे छै ओइसे न पुग क थप मांगे छै आवश्यकता अनुसार, आ आवश्यकता अनुसार बजट देबो करे छै, ताहि अनुसार से काम है। माने ई बजट हमरा से के जे 100% खर्च निर्माण रेगुलर बजट 100% खर्च होबे करे है, आ प्लस एक्स्ट्रा आवश्यकता अनुसार आ प्लस साधन स्रोत ऊपर के बजट के अनुसार से सब जगह एक्स्ट्रा बजट भी होबे छै। ई पैघ जे छै से ई बिजली प्राधिकरण के कोनो पैघ एहन योजना आने के लिए सरकार से की सहकार्य आ सबके भऽ रहल छै? योजना अभी अब ओइ लगिन अंडरग्राउंड के भी है ना, लगभग सब स्टेशन से लग के पिराई चौक अंडरग्राउंड भऽ गेलै, ओकरा रामानंद चौक तक है ना, प्लस 0 माइल तक भी दसवीं तक में वो भऽ जेतै। आ प्लस अभी जे नगरायण में एगो सब स्टेशन बनि रहल छै, है न? आ अपने के ई ढलकेबर में जे 63 एम बी के ट्रांसफार्मर छै, ताहिमे सँ ई जनकपुर लाइन अबै छै, प्लस मख्तरी के ओरी जाइ छै, ओ ओरी वाला लाइन अब 2-4 दिन में, अब नेक्स्ट वीक में लगभग लोअर पट्टी से वो शिफ्ट भऽ जेतै, तऽ आओर एलै ई वोल्टेज के इम्प्रूव होत, जनकपुर वोल्टेज इम्प्रूव होत। अझै प्रकार एकटा बीच में किछु दिन बहिनी गुनासो एकटा आयल छलै, ठौन जे कर्मचारी सबके अभाव छै, केना ई बात सत्य छै? अब कर्मचारी के अभाव हमरा सबके दरबंदी तऽ लगभग 30 बरस 15 बरस पहले के से है ना, अभी के सेवा सुविधा ग्राहक के लागी एकदम है ना चाहिए, तीन अनुसार से दरबंदी बीजू रिवाइज होय छै, है ना? एके बाजी अपूर्व नहीं छै, है ना? एके बाजी एकदम हाई लेवल के माने अभी एगो टीम चले से हमारे से, एहि लगी नो लाइट में लगभग 24 घंटा एगो टीम से, है ना? अब दूटा टीम करबे तो एक लागी साधन स्रोत तो ओकरो व्यवस्था होते, अब कुछ दिन में दूटा टीम दूटा चला पड़ते। एबे सबसे देखल जाए तो अखन चुनौती अपने सब के केहन रहै छै, अखन गर्मी छै, ए गर्मी में लाइन कटनाइ, लाइन कटे छै, स्वाभाविक छै जे आदमी सब आक्रोशित रहै छै, एमे केहन अहाँ सबके चुनौती अपने? हमारे से चुनौती अब अपने के एगो टीम लगभग 24 घंटा 8-8 घंटा की ड्यूटी छै, 3 शिफ्ट छै, है ना? वो 24 घंटा काज करे छै, लाइक रात में आके 2 बजे, रात में कखिन तो कतो समस्या होती वो टीम काम करे छै, है ना? वही अनुसार से अब हमरो लगभग रात में 1 बजे 2 बजे से पहले सुते के स्थिति न रहे छै, लगभग 1 बजे 2 बजे सुते छी, है ना? भोर में सबसँ प्रेशर कखन बुझाइत रहै अपने सबके? प्रेशर जखन ते गर्मी भेलै प्रेशर होतै, गर्मी होतै तऽ गर्मी नहि छै तऽ आदमीके 2 घंटा लाइन न रहतै तऽ ओते सेंस न होतै, लेकिन गर्मी जखन ते रहै छै 5 मिनटमे सेंस होइ छै, गर्मी फील तऽ होइ है। आ गर्मी भेलै तऽ एसी लोड बढ़तै, किसान सबके भी मोटर चलतै, तऽ जखन ते बेसी होतै तखन ते समस्या सब हेतै, फ्यूज जेतै, तार खसतै, तब समस्या सब वहीमे अबै छै। और सबसँ अखन देखल गेल छै जे किसान सबके जखन जे असार मसानमे धान पटाबऽके समय रहै छै, अपन खेती बालीके विशेष खास कऽ रहै छै, एहि महिनामे विशेष करेंट लाइक विभिन्न ठाममे देखै छै तो ओकके विशेष बढ़ै छै संख्या, तऽ एहिमे की रहै छै कारण? मेन बात की छै, अभी विद्युत जे छै विद्युत सप्लाई करक छै, लेकिन सुरक्षित सप्लाई करक छै, हमरा सबके उद्देश्य सुरक्षित विद्युत सप्लाई करक छै। लेकिन की छै कुछ कुछ अभियो जे छै आदमी माने सिंचाईमे 2 रुपये यूनिट छै, ओ 2 रुपये यूनिट बचाबऽके लागि माने भरि दिन चलेतै तऽ 5 यूनिटसँ बेसी नहि देतै, ओकर जे खेत जे छै 5 यूनिट 10 रुपया भेलै 10-15 रुपया भेलै, ओहि चलते हुकिंग करै छै, तऽ हुकिंग करै छै कतौ कतौ हुकिंग जे करै छै आदमी तऽ ओहि हुकिंग करऽ कालमे कतौ दुर्घटना होइ छै, है ना। तऽ दुआरे कहऽ चाहै छी कि एहन किसिमसँ न कयल जाउ, मीटर लऽ कऽ फिक्स कऽ कऽ बत्ती बारऽ पड़लै, सिंचाईके लागि विशेष सुविधा छै, है ना, एकदम कम यूनिट छै एहन, तऽ आ तहूमे कथी छै बहुते पालिका सब ओकरा फ्री करने छै, ओ बिल देबै तऽ फ्री नगरपालिका पैसा तीर दै छै प्रायः सब जगह, तऽ ताहि दुआरे ओ हुकिंग न करलासँ सुरक्षित भी हेतै आदमी सब। अपनो अहाँके हुकिंग भए भऽ रहल छै? एकदम 0% तऽ नहि छै, कतौ कतौ तऽ भए रहलै, तैयो पहिलेसँ बहुत इम्प्रूव छै। अब कतौ कतौ आदमी सब करै छै, रातिके आब हुकिंग करै छै, हुकिंग कऽ कऽ वएह ने कहलियै 10 रुपया बचाबऽके लागि 15 रुपया बचाबऽके लागि करै छै, लेकिन ओ सब न कयल जाउ से आग्रह छै। ई हुनका सबके लेल केहन जे छै से नियम कानून बनल छै, यदि पकड़ा जाइ छै, देखै छी अहाँ सब हुनकर जे तत्काल अगर पकड़ा गेल तऽ गाड़ी में मोटर जनरेटर जे भेटै छै तत्काल जे मतलब ओहिठाम रहै छै से सब लऽ कऽ चलि अबै तार तार आरो की से आगाँ प्राधिकरण के उद्देश्य नहि छै, लेकिन तत्काल मोटर मोटर लऽ कऽ आबू है ना, ओ करके उद्देश्य नहि छै, लेकिन की छै चोरी करै छै तऽ चोरी के लागि ओ न करबै, उसने तऽ दंड तऽ करऽ पड़लै, न करबै तऽ फेर तऽ चोरके तऽ प्रोत्साहन करलासँ तऽ न होतै, ओकरा तऽ निरुत्साहित करऽ पड़लै, ताहि दुआरे निरुत्साहित करऽके लागि मोटर लाबि कऽ जे एगो नियम छै सत्य ओकर क्षतिपूर्तिके ताहि अनुसारसँ पैसा देबऽ पड़ै छै। एकटा चीज आरो छै समस्या अपने के, ई चीज एकटा की होइ छै जे अपने कहै छी जे ई चीज नहि होबऽ नहि हेतै, लेकिन हरेक ठाम अपने ई चीज मानै छी कि नहि कि बिचौलिया के जे छै से चल खेल भऽ चुकल छै हरेक क्षेत्र में, हरेक सेक्टर में, हरेक ठाम पर, ओ हॉस्पिटल से लऽ कऽ हरेक जगह पर। तऽ ओहिठाम इहो चीज सुनऽ में अबै छै कि मीटर जेना छै से जतेक बिचौलिया मार्फत लेलक तऽ जल्दिए मीटर दिया जाइ छै, अगर ओना लेलक तऽ समय लागि जाइ छै, बिचौलियो के बात आबि रहल छै, एहिमे कतेक छै से हम ई कहऽ चाहै छी जे ग्राहक छै से ग्राहक ऑफिसमे आबि जाउ, एहि लए की छै जनकपुरमे ग्राहक छै ओ अपने न आबऽ चाहलक, भऽ सकै केओ देलक आ ओ कथी करै छै है ना से पता नहि, तऽ ग्राहक अपने एतै ओकरा 2 दिनमे मीटर भेटतै, 2 दिनमे मीटर जलान भऽ जाइ छै, है ना। आ बिचौलिया ऑफिसमे न रहै छै, हमरा सबके बिचौलियाके न छै, डायरेक्ट माने स्टाफसँ भेटऽके छै, दोसर ऑफिस का नहि छै, हमरा सबके डायरेक्ट स्टाफसँ भेटऽके छै, वादा पत्र छै, है ना, ओहि अनुसारसँ अहाँके मीटर भेटै छै। मीटरके हमरा लग तेहन कोनो कम्प्लेन नहि एलै, लेकिन हमरा से बिल अहाँके निकाय छै, हमरा से चैनल छै, प्रदेश कार्यालय छै, केंद्र छै, सबके ओहि लगी नंबर छै, आपके कोनो गुनासो छै ताहिमे संपर्क करू, ओहि लए बोर्ड बनल छै, बोर्ड राखल छै। यदि कोनो किसिमसँ कोइ ग्राहक यदि अप्ठ्यारो करै छै, समयमे काम न कऽ दै तऽ ओहिमे फोन कऽ कऽ संपर्क कर सकै। जेना अपन कतेक अपने देखल गेलै धनसामे खास कऽ कऽ जे ई विद्युत आपूर्ति सब वंचित कहि तो ना हरेक ठाम ओना लाइन पहुँच चुकल छै, लेकिन तत्पश्चात अपनो अब बत्ती न पुगल वाला नहीं छै, लगभग तराइए में ई मध्य प्रदेश में लगभग 99% विद्युतीकरण करै छै। अब विद्युतीकरण एना छै, अब कतौ प्लॉटिंग भेलै, नया घर बनतै, है न? तऽ नया घर बनलै तऽ ओकरा 2टा पोल चाही, 3टा पोल चाही, ताहि किसिमसँ मात्रे बाकी छै। ई नहि कि कोनो टोल बस्ती गाँव ओहन नहि छै, कतौ नहि छै। जनकपुरे वितरण केंद्रमे नहि, मध्य प्रदेशके कोनो वितरण केंद्रमे सम्भवतः ई नहि छै। आ 2टा घर 3टा घर नया बनलै, ओहि लागि 2टा 3टा पोल चाही, तऽ ओहो अबै छै तऽ ओकरा भेटै छै। एकटा से से ट्रांसफार्मर के बारे में बोल जाइ छै जे आदमी सब जमीन नहीं देबऽ चाहलक, अपने घर के आगा में लगा, मतलब नहीं लगाबऽ चाहैत रहे, ओ सब से बिजली के जे वोल्टेज के समस्या छै, ठीक छै। भाई, ट्रांसफार्मर जे छै ने, लोड सेल्टर नहीं चाहे, जैले लोड छै तैले ट्रांसफार्मर चाहे, है न? लोड एक ठाम छै, ट्रांसफार्मर दोसर जगह जे रखबै, दूरमे रखबै, तऽ वोल्टेजके समस्या सॉल्व न होतै। तऽ जै चाही तै लगिन खासे बाजार क्षेत्रमे ट्रांसफार्मर राखऽके बहुत समस्या छै। पोल तार केकरो घरके अगाडीमे सकेसम्म न होइके चाहना रहै छै, लेकिन सप्लाई तऽ बढ़िए चाही हैन, तऽ बढ़िया चाही। तऽ ओइके लागि केकरो जग्गा जमीन न बिगार्ने गरी रोडमे साँझमे उ राख दिए परले हैन, आ दैयो रहल छै। लेकिन कतौ कतौ ओहन समस्या होइ छै हैन, तऽ समस्या होइ छै तऽ हमसब ओकरा सॉल्व करै छी, तऽ होबैए रहल। नहि तऽ फेर ट्रांसफार्मर लगै केना, लगबे करै, लेकिन एके बाजी सजिलो तरीकासँ न कन्विन्स करऽ परलै हैन। आब आदमी सबके की होइ छै, केकरो घरके अगाडि ट्रांसफार्मर पोल राखऽके चाहने नहि छै हैन, तैयो कन्विन्स कऽ कऽ। एकटा वार्ड पे खास अगर देखल जाए तऽ क्यों नहीं साफ साफ ट्रांसफार्मर लगबै छै? एकटा वार्ड में कते ट्रांसफार्मर छै? वार्ड से नहीं अछि, माने अगर आकिंग कयल जाए तऽ ओहि अनुसार ई छै, वार्ड से भी वहाँ के लोड केना छै। जेना अपने के बाजार क्षेत्र में, बाजार क्षेत्र में लगभग 200 मीटर पर ट्रांसफार्मर छै। आ ये यहाँ कथी कहे कनिक ग्रामीण क्षेत्र में जाओ तऽ गाँव में 2टा ट्रांसफार्मर, एगो 2टा ट्रांसफार्मर रहै छै। तऽ लोड केना छै ताहि अनुसार से ट्रांसफार्मर लगै छै। ग्रामीण में हम शहरी में कनि विशेष खबर मेन लोड अनुसार से ट्रांसफार्मर जे छै, लोड अनुसार से केहन लोड छै। आब कतौ कतौ आके हमरा सबके अभी तऽ 50 केवी 60 केवी एकेटा लेने रहै छै, तऽ 2टा 3टा ग्राहक में ट्रांसफार्मर के लोड पी गेलै, तेहनो छै। ई भविष्य के जे आरू नीक स्मार्ट डिजिटली बनाबक लेल की योजना छै? हमरा सबके प्राधिकरण स्मार्ट प्राधिकरण में जा रहल छै। आब अहाँके कनि दिन में ई कतौ लाइन कटले तऽ सर्टेन एरिया ओकरा मैसेज जाइके मोबाइल में जाइके उ काम सब भऽ रहल छै, केंद्र में ओकर काज भऽ रहल छै। अब निकट भविष्य में वो सब होते है ना। अब कथी कहे सब स्टेशन सब ऑटोमेशन में भी काम भऽ रहल छै है न, अब अंडरग्राउंड सब भी भऽ रहल छै, तऽ उ सब स्मार्टे भेलै सब है ना। पहिले से कथी कहे लाइन जे छलै पहिले से लास्ट ईयर से एहि बारी बढ़िया छै, एहि बारी से पुरका बढ़िया केला। तऽ day by day, day by day की होइ छै, ओहिमे थपाइ छै, माने काम सब भऽ रहल छै, ताहि दुआरे बढ़िया छै। आब केला भऽ रहल छै तऽ आब नगराइन सब स्टेशन बनतै, तऽ नगराइन बनतै तऽ जनकपुर के जे अभी मझेलिया से जे जनकपुर दक्षिण साइड में नगराइन नगर पालिका मुखियापट्टी मुसनिया में जाइ छै लाइन, तऽ ओ तऽ ओहि सब स्टेशन से जेतै, तऽ ऑब्वियसली लेकिन लोड घटलै सब स्टेशन के, तऽ वोल्टेज भी बढ़तै है ना। लेकिन वोल्टेज के समस्या छै, फेर कोनो कोनो जे वोल्टेज के समस्या वह यही प्रकार से। हाँ, तऽ वोल्टेज न कलिए लास्ट ईयर जे रहे, लास्ट ईयर आके 24-25 के भी रहे है ना। तो कारण रहे कि उनका होय के लागी ई जलेसर जे हटले है ना, ये हइला से जलेसर जाय छले, जलेसर ये दुकान से अब लोरपट्टी से गेले तो वोल्टेज इंप्रूव भेले। अब फिर अपने के ओरी से, ओरी जैसे लोरपट्टी से जेते तो और इंप्रूव रहते से बात। की कह चाहबे अपने ई कार्यक्रम के मार्फत जे सेवाग्राही सब छै हुनका सबके की आश्वासन देबा चाहबन अपने? अभी जे छै आदमी की से सबसे पहले लाइन कटले तऽ आदमी फोन कर छै कि लोड शेडिंग छै है ना। लोड शेडिंग नहीं छै, लोड शेडिंग आब लोड शेडिंग लगभग हटला बहुत दिन हो गए, लेकिन ई की से 4 माने 10 मिनट 15 मिनट आधा घंटा लाइन कटे छै, ओकरा लोड शेडिंग नहीं छै। उ की छै अपने के ई हमरा से के संरचने छै ओवरहेड लाइन कारण है न, ते दुआरे कतौ कुछो होय छै आ मेन तारे खसे मेंटेनेंस करे के लागि उ लाइन कटे छै। ई नहीं छै लोड न पुगला के काई नहीं कटे छै, कहियो आगे 3 घंटा 4 घंटा उ 3 घंटा 4 घंटा कहियो काल कटे थोड़ी जे कि एकदम हैवी कोनो समस्या आ गेलै तै लागि मात्र कटे छै, लेकिन 1 घंटा 1.5 घंटा लागि शेड्यूल कटाइ छै। ई नहीं कि शेड्यूल माने भेलै कि कतौ बिगड़ले लाइन काट क काम करऽ पड़तै तै दुआरे कटाइ छै। ई प्राधिकरण के काज की छै 24 घंटा अपने सब सेवा दै छियै, जखन लाइन कटे छै राइतो बिरातो? हाँ, 24 घंटा छै, 24 घंटा से 3 कहबा तक मात्र छै। नहीं, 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 तीन एना छै, 3टा टीम छै है ना, माने 8-8 घंटा के 3टा 24 घंटा रहै छै। अब अपने एना से रात में 2 बजे लाइन खराब भेल, कुलचोक में लाइन खराब भेलै, स्टैंड अहाँ के रामानंद चौक में खराब भेलै, तऽ एगो बनतै तब जेतै ओहि ला, ई तऽ स्वाभाविक बात छै। तऽ बनऽ में आधा घंटा लगै छै, जाय में 15-20 मिनट लगै छै, फेर ओहो ला बनबऽ में एक आधा घंटा लगतै, तऽ उ जे गैप छै 1-1.5 घंटा ताहिके लागि मात्रे से समस्या। आ ओहिके लागि इम्प्रूव करैके लागि अब 2टा 3टा टीम बनाबऽ पड़तै, ताहिके लागि तब होतै न, ओकरो पूरा ओकरो भरल छै काम। अपने ये कार्यकाल में की चाहे छी, की मतलब की सबसे नीक कऽ जेबी अपने, तऽ की एकटा आश्वासन देबऽ चाहि रहल छी? अब अभी जैसे हम मेन समस्या छै जे मुखिया पट्टी या नगरायन जे छै है ना, वो बड़का बैग छै, बड़का एरिया छै, कोई के लागि जे नगरायन के सब स्टेशन आके 10 तक में बन जेतै, उ बनला के कारण से लगभग जनकपुरोके समस्या सॉल्व बहुते हद तक होते आ कथी कहे नगराज के हद सॉल्व होते। लेकिन की छै अपने के 33 केवी जे लाइन बने छै तो कुछ सर्टेन पार्ट छै, अब न कले केकरो घर के गाड़ी पोल न चाहे तो एक दू ठाम समस्या छै, वो लगभग सॉल्व भ गेलै, अब काम भ रहल छै तो 10 तक में भ जेतै। उ भेला के कारण से ई लेकिन इम्प्रूव होते। आ दोसर बात छै अभी ये सिटी 2 सिटी 4 है ना, आ लगभग सिटी 1 ये सब कोर एरिया छै, तो एकरा लागी एकरा फीडर के ब्रेक करे के लागी 3टा फीडर बन रहल छै। ने सब स्टेशन में लगभग सब चीज इक्विपमेंट सब बन गेलै है ना, आ अंडरग्राउंड लगभग पिराइट तक सब चले ले। अब ओकरा जे छै ई कनी दिन के बाद में तसे तक वो आगे 3टा फीडर बनला के बाद में और आगे सब चीज रिलायबल होता। से बहुत बहुत हम धन्यवाद देव चाहबो अपने के। हम सब अकन ये लाइन की समस्या जे छै से बहुत ज्यादा अकन भ चुकल स्वाभाविक छै, गर्मी से और गर्मी में अखन देख रहल छी जे आन बेर कनी पाइनो पड़े छले त आदमी के कनी राहत महसूस होय छले, लेकिन ए बेर पाइनो नहीं पड़े छै। आ एकटा चीज छै कि पाइन पड़े छै त लाइन नहीं कटैत रहे छै, अखन तेहन पाइनो नहीं पड़े छै, ऊपर से लाइन जे छै से कटबाक क्रम जारिये रहे छै। त स्वाभाविक छै जे सेवाग्राही सब हुनका सबके समस्या होय छै त बजबे करथिन, त जल्दी से ई समस्या सबके समाधान होय आ फिर से हम सब उसरफ विषय लऽ कऽ कार्यक्रम में उपस्थित रहब। अखन के लेल जे छै से टुडे टॉक से विदा लेब, तब तक टीवी टुडे देखते रही। नमस्कार।